अरे तुमको चाहा था तुमको चाहेंगे, वादा जो किया वो निभाएंगे, ऐ सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है, हमको तुमसे प्यार है। ये पहली बार का मिलना भी कितना पागल कर देता है। कतऽ रहि गेलखिन? ओनाके कहलियै यौ जल्दी आयब, जल्दी आयब, पता नहि कतऽ ओझरा जाइत रहै छै। रोज रोज इएह नाटक करैत रहै छै, रोज रोज हमरा खड़ा करि दै छै, इन्तजार करबैत रहै छै। कोइ बात नहि, जते इन्तजार करबै किछु करा लेबै। वो फूल मैं भेजू दिल ये कहता है, पर तेरा पता मालूम नहीं, मालूम नहीं। की बात? अच्छा। आँय? मालूम नहि रहै ताहि दुआरे भतला गेल रही रास्तामे की? हँ, रास्ता भटकि गेल। अहाँ की कहने रहियै कि ओहि गाछीमे भेंट करबै, अहाँ एतऽ पर ठाढ़ छियै ने? अच्छा, तऽ हमरा बुझायल कि जे अहाँ जानि बुझि कऽ लेट कऽ देलियै। आइ तऽ हम अहाँसँ लड़ाइ करिते रहब। अरे हम ओतऽ पर वेट करै छलियै बड़ी देर से जे अहाँ कखनी एबै, कखनी एबै। आ हमरा की पता अहाँ यहाँ पर ठाढ़ छियै मूँगवला खेतीमे। तब आओर सब कहू। आओर सब की कहू, आओर सब ठीक छै, बस अहीं सब मिलै लए एकदमसँ बेताब रहै छियै। अच्छा, झूठ कैला बजै छियै? अहाँ अपना घरवलासँ मिलब, हमरा से कथी मिलब? हमरा से तऽ ओनाहिते अहाँ टाइम पास करै छी, बस आबै छी, मिल लै छी आ चलि जाइ छी ने। ठीक छै, कोइ बात नहि। लिए, हम घरेवला से प्यार करै छियै, घरेवला से सब कुछ करै छियै, अहाँ से किछो नहि करै छियै। जा जा जा। जा जा। अरे- अहाँके 100 दिन कहै छी कि ना जे अहाँ अपना बीच और हमरा बीच जब कोइ प्यार भरी बात हो तऽ ओहि खरूशके नाम नहि लै लए अहाँ। अरे मजाक करै छी, कनि मजाक कऽ लेलियै तऽ एते गुस्सा? आँय? तऽ एते गुस्सा नहि, बस दुनू गोटा प्यार करै छी तऽ प्यार करू मनसँ, दिलसँ, दिल खोलि कऽ। प्यारे नहि करै छी अहाँसँ कि हम खेलवाड़ थोड़ी करै छी। अच्छा। तब गुलाब के फूल के जकाँ खिलल यहाँ के रूप ये, गुलाब के फूल के जकाँ खिलल यहाँ के रूप ये, ओठ के लाली, ओठ के लाली लगैये जेना किरण के पहिला धूप ये, ओठ के लाली लगैये जेना किरण के पहिला धूप ये। ई सब अहाँके देन छै। कहली कि आखिर छुप छुप के कहिया तक दुनू गोटा मिलैत रहबै, प्यार मोहब्बत करैत रहबै? आब हमरा से बर्दाश्त नहि होइए। मन करै है कि जते जल्दी हो तते जल्दी अहाँ से शादी बियाह कऽ ली आ घर बसा ली। ओहि लए अहाँ टेंशन कथी लए लै छियै? समय आबऽ दियौ ने, सब किछु हेतै। हम सोचै छी कि जे अहाँके पढ़ाइ चलि रहल यऽ ने, अगर अभी घर छोड़ि कऽ भागि जेबै तऽ अहाँके पढ़ाइमे डिस्टर्ब भऽ जेतै। ताहि दुआरे एक साल बचल यऽ अहाँके फाइनल होइमे, फाइनल भऽ जेतै बस हम घर छोड़ि देबै, किएकि कमसँ कम फाइनल डिग्री मिलल रहत अहाँके तऽ कतहु जॉब करबै ने। से बात तऽ सहिए कहै छी, लेकिन पता है, अहाँके बिना हम नहि रहि सकै छी। अहाँ हमरा कहियो धोखा नहि देब, बुझलियै ने? अहाँके केना लागैए कि जे हम अहाँके धोखा दऽ सकै छी? से है। एक शादीशुदा औरत बाहर गैर मर्दसँ तब जाके मिलै छै जब ओकरा घरमे खुशी नहि मिलै छै, पता यऽ ने? हाँ। आओर जे खुशीके लेल हम बाहर घुमि रहल छियै, ओ हर खुशी अहाँ हमरा दऽ रहल छियै, फिर हम दोसरा लग किया जेबै, से कहू तऽ? अच्छा ठीक छै, कहलियै आइके लेल एतने, फेर काल्हि भेँट करब। ठीक छै, बाय। एहन एहन गाम घरमे एहन एहन बात सब जे भए जाय दूटा तऽ लोक की ने करतै लोक? की भेलै काकी? बाप, की भेलै नहि बुझलक कनिया? की कहाँ बुझली, कथी भेल हजे? घंटी लाल नहि छ बुढ़बा? हाँ। ओ मंगला ओकर पुतोह फसल छै, घंटी बुढ़बा के पुतोह। ओ मतलब घंटी बुढ़बा के पुतोह मंगला से फसल? मंगला से। गदा गदा, केहन भऽ गेलै मौगी। देख, कहियो पतियाब तऽ है ई बात। मतलब सिया के भेजना है बाहर परदेश? बाहर में छै घर वाला। आ ई दोसरा लोग के एना करै छै, तहन गाँव घर के लोग की कहतै सुनतै तऽ? गौ बाप। नीक कहतै? आ घंटी बुढ़बा के बेटा छै बाहर में आ उ छै मंगला में ओकर पुतोह। देख, गाम घर के देख बात सब। सब गाम घर के की बात देखबै गे? सब गाँव घर के तऽ घिना के रखने छै, गाँव घर के तऽ सिस्टम बिगाड़ने छै। सिस्टम बिगाड़ नहि देलकै, काल्हि ओकरा देखतै तऽ गाममे 50 टा बिगड़तै ने। आ 50 टा बिगड़तै तऽ गामके व्यवहार रहलै? कोइ एतै गाममे कर कुटुम कहतै गामके व्यवहारे खराब छै। आन गाँव के बेटी अबै छै गाँव में, एहि गाँव के बेटी आन भऽ जाइ छै। तब? बेटियो सीखै छै, पुतोहुओ सीखै छै। सिखै छै ने। ई सब कहानी ने भऽ ई गेलै। बात सब कहत नीक वाला बात छै। बाप रे बाप कते बेजा बात भए रहल छै किया ओ घंटे बुढ़बा कुछ कहै नहीं है पुतौ के घंटी के टेरतै तब ने कहतै घंटी घंटा के घंटे घंटा के हाँ, तऽ- पुतौ जी मे नहि लगबै छै दिल मे नहि लगबै छै घंटी बुढ़बा जे सबके दूरे दूरे जे जाइ छै घंटी बजबै हँ तऽ ओ अखन नहि देखै आ छै बोली कते नीक रहै छै 10 गोरा मे पंच मे हाँ। बाजे मे आ बाजा सकता है आँख अखन पछुआ अपना घर में जानबो करते ना काकी तऽ झाँपि लेतै हाँ। दूसरा के घर उघार गोबर माटि लए कऽ थोपि हाँ। थापि दै छै आ नहि तऽ दोसर के घर हाँ। में देखते तऽ फुसुर फुसुर केने फिरतै भरि आ गाम। कहतै एना कर ओना कर बाप बुझियौ रे बाप। ई कोनो बात भेलै की लोग बुझतै की कहतै कर कुटुम की कहतै सब एक जगह रत्ती शरम सब भेलै जगह मौगी के ओकरा सिया के कोई फोन कऽ देतै तब ने आँ ओ बुढ़बा के कहबै अहाँ जे बेटा के कहै लए हमरा तऽ भेटतै तऽ की की ने जे कहियो ने कनरिये से बात कहबै कनिया कहबे करबै हमे ओ कहनाइ कहबै हम ओ बुढ़बा कहतै कि बाप रे हमरा बे पुतहु के देखली है हमरा पुतहु के देखली ओ है बुढ़बा नहि छै पुतोह के डाँटे वाला हटे वाला कहे वाला आ लोगा पुतोह के जाइ छी कहै लए लोगा दुआरि पर अपना के नहि कहै छ अनका के दूसै छै अपना ठूसै छै नहि हाँ। तऽ अनका के किया ने कहतै अपना के कहतै गन कलका अनका दुसली के लड़बड़ी अपना सो झरकले बड़ी से नहि देखै छियै बाप रे बाप काकी हँ गाम के चाहे आबैत नहि सुनि जेतै दूर जाओ सुन जेतै तऽ भरि गाम तऽ ओकरे बात बजै छै लोक कथी कहले तऽ जे हमरा यहाँ के कुछ कहले तऽ पूरा दुनिया के जेतै कहे आँ अल्लाह से की कहतै ओ की कहत चलू ना वएह जोर से बोलतै ओकरा खाली हाँ विचार होय। चोर बाजा जोर से हमरा लेट होय अपने हमहूँ जाइ छी अपन काम कर ला ई पाछा रहब एक खेला खेली पाछा बाप रे बाप आँय एते दिन हम रहलहुँ आँय धियापुताके पोसलहुँ सब किछु केलहुँ लेकिन आइ तक हमरा इज्जत प्रतिष्ठा पर कोइ औंरी नहि उठेने छल लोक देखै छल रास्ता बदलि लै छल हँ आँय झुकि कऽ प्रणाम आब लोग हमरा कहैए कि यौ भने मुँह कारी करबै छै हे कतऽ छियै कनिया हे कनिया देख हे एम्हर आउ, एम्हर एहिठाम एहिठाम आउ। एहिठाम आउ ना की भेलै कतऽ गेल छलियै ई घर खुले छोड़ि कऽ ऐं कहाँ पाछे तऽ गेल रही बकरीके खुटे से लए हँ बकरीके खुटे से लागल छलियै ऐं आ कि नवका साँ जे केलियै तकरा खुटे से लागल छलियै कहि देलियनि हन बाबूजी उल्टा सुल्टा नहि बात करल करथिन उल्टा सुल्टा हम उल्टा सुल्टा बात करै छियै हम उल्टा सुल्टा बात करै छियै आँय हे बिना आगिके धुआँ नहि होइ छै से कहावत सुनने छियै ने धुआँ ओहीठाम उठै छै जाहिठामसँ हँ आगि लागल रहै छै तखन धुआँ होइ छै बिना आगिके धुआँ नहि होइ छै ई हिनकरा सौंसे कहैके की मतलब छै कहऽके की मतलब छै मतलब हम समझाउ तोरा हम किया मारै छथिन हमरा किया मारै छियह पूरा गाममे निकलनाइ जे इज्जत करै छल आ से आइ चुटकी लऽ रहल अछि आँय आ कि एहि दुआरे बेटाके बाहर भेज देने छलहक हँ बेटाके बाहर भेजने छलहक आँय पुतोहु की की रामलीला रासलीला करै छ कथी रामलीला करै छी कथी रासलीला करै छी किया हिनकरा की कहलकनि हँ के की कहलकै ये हँ? अखन तऽ हमरा कहलकै ये अङ्गनामे आबि कऽ तोरो कहता की मोनमे छ हमर बेटा तोरा पसन्द नहि आँय देख लेथिन बाबूजी जे मन में आबै छै से नहि बकने जाइ छथिन से कहि देलियनि हन नहि तऽ हमरा से बुरा कोइ नहि मिलतनि माने हम घर से बाहर जाइ छी तऽ हम बड़ खराब आँय हम बड़ अथी फालतू घरसँ तू घरसँ जाइ छहक ताहिके चिन्ता हमरा नहि अछि ताहि लए तकलीफ नहि होइए लेकिन घरसँ बाहर जाकऽ जे मुँह कारी करबै छ ई देखलखिन हन ई देखलखिन हन हमरा मुँह कारी करबै आँय? लोक अहिना बजै छै लोक अहिना है? लोक कहतनि हिनकरा तऽ मरि गेलै तऽ ई मरि गेलखिन अच्छा। आँय? मरि गेलखिन ई नहि ओना नहि कहै छै कि लोग मरि नहि गेलै कहै छै कहाँ। मरि जाइ छै आदमी तखने कहै छै जे मरि गेलै बुझल नहि ने कोनो झूठे के हमरा खबर थोड़ी एकटा लागै छै हमरा गाँव एकटा घरमे। चीज कह एक सब सच्चे रहै छै एक आदमी गलत कहतै 10 आदमी गलत नहि कहतै जे 10 आदमी गलत हिनकरा कहतै कहने नहि कहतै 10 आदमी गलत आँय अखन हम जे जाके कहबै जे गाँवमे सब मरि गेलै तऽ बगल वाला गाँव लोक कहतै हँ सहिएमे मरि गेलै तब ने ओहि गाँवके लोक एलै कहै लए अच्छा तोहर सम्बन्ध नहि छ दोसर संगे नहि। नहि छ ने नहि। जाहि दिन हम पकड़ि लेलियऽ ओहि दिन की हाल हेतऽ तोहर ई हम नहि बुझबऽ तू हमर बेटाके पुतोह छऽ आ हम जेल जायब या हमरा फांसी चढ़त है मरि न जाय जिंदगीसँ हम किया आँय? मरू जकरा हानि होइ छै से ने मरि आँय? जाउ हम किया मरू हम तऽ चौगर भऽ कऽ सांसें चलेगी मंगला रे हाँ काकी की हाल समाचार हमर तऽ बड़ बढ़िआँ छै तोरे समाचार सुनै छियौ कनि गड़बड़। हमरो समाचार ठीक छै। हमरा कथी गड़बड़, हम तऽ कते नीक छियै, देखै छी हमरा कतौ कहाँ से गड़बड़। तोहे ने नीक छी, तोहे तऽ कहियो ने गड़बड़ छी। हँ। हैं? की भेलो जे तोरा जा कोई कहते खराब छै भरि गाममे? जा जा, केहन बात कहै छी काकी गे, हम खराब तोरा नजरमे आबै छियौ? जहिने तू बापके नाम कहाबै छल तहिने तू गेल तरमे धसि गेल तहिने। कथी तू उल्टा पुल्टा बजै छी माय तू? हैं, कुछो से कुछो बजे लागै छी। तोही टा बेटा छी गाममे कि आओर भरि गाममे लोकके बेटा छी? अरे गे, तऽ हम केकरा कथी केने घुरै छियै? केकरा घरमे चोरी करै छियै, केकरा घरमे डकैती करै छियै, केकरा घरमे सेन फोड़ि लेलियै हन? आँय, सेन फोड़ि लेलियै? केकरा कथी देखी चोरा? मंगला, 30 दिन 30 राति ककरो घरमे तू फोड़बही आ बेजा करबही आ घर बिगाड़बही तऽ काल्हि तोरो घर बिगड़तौ। घर काल्हि बिगाड़ तोरो कोखमे बेटा बेटी हेतौ। जे केकरा तोरो घर घर परिवारमे लोग छै। गए तोही टा नहि बुढ़िया, छी। केकरा घर में हम झगड़ा लगेलियै हन जे से घर तऽ बिगाड़ तू देली? सोचैत हेबी दिमागमे जे हमरा बुढ़िया हमरा की दिमाग कहै में छै। कुछो नहि चलै छै। हमरा खोल के कह, कथी कहै ला तू चाहै छी? तोरा घंटी के पुतोह से कोन जरूरी छौ लाट घाट करे के ओते? देखी देखी, कथी ले ओते प्यार मोहब्बती? एक बात बता, गांव घर के भौजी लगते तो ओकरा से हाँ हाँ ही ही नहीं हाँ, करबै? ही कर। ओकर घर वाला बाहर में रहै छै, तोरा ओकरा से कोन जरूरी? तखन- कोन मतलब इनका पुतोह से बजबै? तऽ कनि हंसी मजाक कऽ लेलियै तऽ की भऽ गेलै? अरे ओकर घर वाला रहते तू सोझा में हंसी मजाक करती? घर हैं? वाला रहै ओकर घर वाला चलि गेलै तऽ ओकरा घर वाली के नाश कए देने छी। बाहर में रहै छै ककरो घर वाला। जे हम केला ककरो घरवाली के नाश करबै? ओ हमरा से बातचीत करू, ओहो इंसान, हमहूँ इंसान छियै। ई दुनू गोटा बड़ कनि हाँ हाँ इंसान। ही कऽ लै छियै। भरि गाम लोग कहै छै कि जे घंटी बुढ़बा भरि के गाम पुतोह के लोक मंगला में फँसि गेल छै। भरि गाँव के लोक जे छै ने, ओनाहिते हमरा दिया हमरा देखै छै ने पेरहावा ओढ़ावा डिस जाट में, हँ रे। जीट जाट में, तऽ ओनाहिते लोक- जलन होइ छै सबके। कहलकै बुझलिही? कि अपना मन में नीक लगै छौ आ नगर के लोग थूक में लै छौ। फेर उल्टा पुल्टा बात नहि बात बुढ़िया तोही टा इज्जत बेटा करै छी छियौ तऽ गाममे? कथी करै छी? तोरा माय माय कहै छियौ, इज्जत करै छियौ। कुमार छी मंगला, तोरे लागी हम कहै छियौ। हमरा लागी एना एना जे भनक लगतौ तऽ कोइ बियाहो ने करतौ तोरा से। आ बियाह हेतै कि नहि हेतै ओकर तू ही ठेका लेने छी। हम होतै तऽ ओकरे से कऽ लेबै, कऽ लेबै ओकरे से। ओकरे से कऽ लेबै? हँ, जो कऽ लेबै। तोही तू टा सब गाम में कोइ छी? गाँवमे छी। गाम में 10 आदमी छै कि नहि छै? 10 आदमी छै कि नहि? तू सब जबरदस्ती कभी ने एते माथा भुकेबही सनकेबही तऽ सीधा निकलि जेबै। निकलि जेबै। निकलि जेबै लऽ कऽ। नहि करै छियै तऽ तू सब करे पर मजबूर कऽ देबही। तू की करबी? सौंसे गाम लोग के तू मुंह में करखा लगेबही? हाँ, तऽ आओर नहि तऽ तोही की? टा बेटा छी? तोरो से हड्डी कठी लाल टरेस लोग के बेटा छै घर में। हम एक बेर कहि देलियै जब हम नहि करै छी तऽ तू कथी लए बार बार बात के घोसाबै छी? नहि करै छी, ओहिना लोग बजै छै रे। बिना कोनो ठिना पाद नहि गेन्हाइ छै। बिना कारण से टिटही कतौ नहि लगै हँ, तऽ ठीक छै, तू सब जानि गेलही ने, तऽ आब कहि दियौ, बुढ़बा भेटतौ हम कऽ लेबै बियाह ओकरा से, जो। बियाह कए लै छै कह ओहि मौगीसँ जाइ छै। मौगीके धिया पुता भेल छै, घरवला बाहरमे छै। एहि छौड़ाके की देखलकै ओहि मौगीके? की छै ओहि मौगीके पासमे जे कहै छै हम ओकरेसँ कए लेबै? दिमाग खराब कए देने छै लड़का सब। कहाँके बदमाश बेदरा। नहि तऽ अखन जेहन लड़की ताकतै तेहन भेटतै, छूतहर खापड़ि सब नहि। आब जे बाध वन दऽ कऽ लोक निकलऽ पड़ैया, लोक सब देखैया, जते देखैया लोक। काका। बाप रे बाप, आब किछु कहत। कहाँ गेल छलखिन? आ कतहु नहि, कनि बाधे वन दिस कतऽ जायब। हँ, की तो नीक छ? हँ, नीक छी। अपन सुनाथिन ने, केहन छै? अपनो सब नीके छै सबटा। हँ। बाप रे, कते नीक छै से तऽ हमहूँ सब बुझै छियै। कते नीक छै। हँ, बड़ सुन्दर छथिन ने। आ ने कतऽ से बौआ के जाइ छथिन एते धूप मे? हे, की बात, की की कहऽ की चाहै छ तो? की कहऽ चाहै छ? चुप रहथिन ने। कैला हमरा छुपा के बोलै छथिन? की कहै चाहै छै? छुपा कऽ? तऽ आर कथी? हे, कथी तोरा से हम छुपा कऽ बजबा? पूरा गाँव में हल्ला भेल छै जे घंटी बुढ़बा के पुतहु छै एखन मंगला से फसल, एखन हमरा अथी करै छथिन। हे तऽ के हे कहै दे नहि दे छी। देख देख हे। हाँ, कथी? कहि देलियै अपन एब दोसर लग जे है से अथी नहि करऽ। आँय, सबटा अवगुण तोरा में अपने भरल छ, हमरा पुतोहु के बदनाम करै छ। कर छै बन्नी के। आँय? कहै नहि छै खिस्सा वाला पैर। खिस्सा वाला पैर। वएह भऽ आँय? गेलै ने। हे, के कहलका? के कहलका? झापा पर झापा किया पर किया लगा के रखथिन ने। के कहलका? पूरा दुनिया में हल्ला भेल छल, पूरा गांव में हल्ला भेल छै। के कहत? हे, लोग के जे छै ने, हाँ। हमर बेटा जे कमाए लगलै, हाँ। तऽ आब देखलकै एकरा घरमे तऽ धन सम्पति आबऽ लगलै, बेटा कमाए लगलै, तऽ लोग एहिना जे है कोनो ने कोनो एब लगा देलकै। रुपया ना एक नहीं लगा देतै, लुत्ती नहीं लगा देतै। हे। जब बेटा के भगल तऽ परदेश आ दोसरा मर्दा वाला मुंह मारला पुतहु के छोड़ हे देतै। कहि देलियै हे। कथी कहि देलियै? एक रत्ती के छ तऽ कथी बातो कहि देलियै? एके रत्ती के बाजऽ। हाँ, एके रत्ती के केना बाजि देबै एते बड़का बात करै छै पुतहु घरमे नहि से देखै छै एतबे एहीमे मन लगै छै एहीमे मन आँय? लागै छै अच्छा दोसराके सबके घरमे घरमे ताक झाँक करऽ हाँ, के तऽ वएह तऽ झाँकै छलखिन दोसरा घरमे ताक कनि झाँक किछु करा देखै के। छलै तऽ हल्ला करै छलखिन जे बाजि खुसुर खुसुर करै कहि छलखिन। देलियै जे बाजि आ देलक अपन घरमे हे झाँपि के हमरा पुतहु सन ककरो पुतहु हेतै नहि, ककरो नहि आँय? छै एते सुन्दर छै दूध के धुअल हाँ तऽ छै नहि हाँ, छै नहि दूध के धुअल छै तू देखला का हे तू देखला का तऽ ने, हम देखले ने देखबै किया ने देखबै बुझथिन ने कनि ओ कथी कहै छै ओ बुढ़िया जे छथिन के बुढ़िया कथी कहै छै ने नेपाल वाली काकी जे छथिन रूप सुनाय हाँ कहै ने छै सब तऽ थूके दै छनि सब दिसन थूक दै छै। हमरा कहै छथिन हे ओहि रूप सुनैर के हमरा से दुश्मनी छै आइ के दुश्मनी छै हाँ, हिनका सबसँ दुश्मनिये छै सबसँ दुश्मनिये भऽ गेलै से दुश्मनिये एते दिन छै दुश्मनी नहि होइ कहि छलै, देलियै दुश्मनी हमरा घर के संबंध में एको रति खिरैस केला नीक नहि हेतौ तू दोसरा घर में हाँ, करिह, तू नीक दोसरा नहि घरमे हेतौ। करिह। तोरा ना नीक अपने मुंह मारी थब तोरा नहि अपने मुंह मारी हमरा थब देखलक कहियो कोई कहलकै होतै। कोई कहलकै आ पुतोह जे मुँह मारले फिर से पुतोह के कमाइ जे है खाता से ने भागला कि नहि भागला गेला कि नहि एहिठाम ओहने छै कनी। हमर पुतोह कते टाइम लगा देलकै अखन तक नहि एलैए ओना कऽ कहलियै छल कि सवेरे सकाल या भेँट मुलाकात करै लए आ से कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जानि डरो लागैत रहै जे कोइ देख लेतै गाँव घरके लोक तऽ की कहतै नहि कहतै अच्छा आबि गेलियै सब सुनै छलहुँ ओ भी चोर के तरह नहि हँ चोर के तरह थोड़ी एलियै हन हम तऽ हम सुनैत एलियै जे आखिर अहाँ हमरा बारेमे की की बुराइ करैत अरे रहै छी। कथी बाजि सकै छी अहाँ बारेमे आँय बस तारीफे कऽ सकै छी बुराइ तऽ नहि कऽ सकै छी हँ हँ हम सब बुझै छी सब बुझै छी अहाँके बात अच्छा हूँ एगो बात पता यऽ की बोलू ने? गाँवमे अपना दुनू गोटाके प्यारके बारेमे ने सबके पता चलि गेलै पूरे गाँव हल्ला भऽ गेलै बुढ़िया मिलल छलै बुढ़िया रूप सुने नहि है से मिलल छलै आ कहै छलै हमरा तू एना एना किया करै छी घंटी बुढ़ाके पुतोहु से तऽ हम कहि देलियै ओकरा जे जादे तू सब एना कऽ परेशान करबही ने तऽ हम लऽ के भागि जेबै बियाह कऽ लेबै ठीक केलहुँ अहाँ भन्ने कहलहुँ हमर बुढ़बो ने हम गेलियै तऽ हमरासँ झगड़ा लड़ाइ करै छलै मारै लए दौड़ले रहै लेकिन हम तऽ गाले बाले जीत गेलियै नहिए कहलियै हम कहलियै हमरा ककरोसँ बाते नहि होइ छै की बुझलियै लेकिन अहूँ कखनो हँ नहि भरब बाद बाकी जे हेतै से देख लेबै यौ प्यार केलियै कोइ चोरी नहि केने छी ठीक से ने बात तऽ सही कहै छै आ प्यार में ना डरेबै तऽ का चलतै अरे तुमको चाहा था तुमको चाहेंगे वादा जो किया वो निभाएंगे ऐ सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है हमको तुमसे प्यार है हमको तुमसे प्यार है ई के कहते जे नहि छै जब पूरा दुनिया के पता छै गाँवो समाजके सबके पता चलि गेलै की हँ। जब प्यार किया तो डरना क्या प्यार किया कोई चोरी नहीं छुप छुप के आहे भरना क्या जब प्यार किया तो डरना क्या बस। कहे नहीं दिल लगी दीवार से तो परी क्या चीज़ है जब अहाँ से हमरा दिल लग गेलै तऽ अहाँके सामनेमे ने आ हमरा सामनेमे कोइ एकटा परियो चलि एतै ने तऽ ओकरा नहि चाहि सकै छियै सिर्फ अहाँके अहाँ चाहब सही बात अखन बजलहुँ इहे बात हम अहाँसँ पूछै वला छलहुँ की पता यऽ कते आदमी ने कहैत रहै छै कि जे ई मौगीके मुँहमे कान छै देखियौ मंगला कते सुन्दर छै तैयो पता नहि ओकरा की कयने छै ओकर एकरा पीछे दीवाना भेल छै तऽ कभी कभी हमरा जी डरा जाइए कि जे एहन नहि हुए जे हम घरसँ भी बेघर भऽ जाउ अहूँ हमरा साथ छोड़ि कऽ चलि जाउ केहन बात कहै छी ओहो हम अहाँके छोड़ि सकै छी कहियो नहि सच अरे जब तक जिन्दा रहबै तब तक दुनू गोटा साथमे रहबै देखियौ अहाँके खातिर अगर हमरा पतिके भी छोड़ऽ पड़तै घर भी त्यागऽ पड़तै माय बापके भी छोड़ऽ पड़तै हम सबके हम लात मारि देबै लेकिन अहाँके बगैर नहि रहि सकै छी केहन बात कहै छी हम अहाँके बिना रहि सकै छी सचमे नहि छोड़ब हम सुनू ने की कहली कि हम तऽ चाहै छी कि दुनू आदमी चलू निकलि जैती भागि जैती तऽ नीक रहितै ठीक छै अगर अहाँ चाहै छी तऽ एगो काम करब ने की आइ नहि भागैके छै किएकि हम चाहै छी किछु पैसा उसा लऽ लेबै घरमे की कतहु अनठिया जगह जयबै तऽ अहूँ तऽ नहि कमाइ छी हँ से बात तऽ छै ताहि एगो दुआरे बात कहू कहू हम आइ ने सपना देखलियै कोन जे अहाँ से हमरा बियाह भेलै हन अच्छा हँ आ दुनू गोटा सोहागरात मनाबै छियै सोहाग रात तऽ कहिया नहि भऽ गेलै से तऽ भइए गेलै लेकिन हम चाहै छी कि एकटा दुनू गोटाके प्यारके निशानी नन्हा मुन्हा एकटा जे बौआ भऽ जेतै अहाँके पेटमे तऽ नीक रहितै ने जरूर जाहि दिन अपना सबके दुनिया बसतै ने हम्म, तऽ प्यारके निशानी ओहि दुनियामे लेबै एहि दुनियामे नहि अच्छा हँ कियाकि हम नहि चाहै छी कि जे अहाँके बच्चा केकरो आओरके पापा पापा कहै अच्छा। अहाँके बच्चा अहीँके पापा कहै हम तऽ उहे चाहै छियै हमर प्यारके निशानी एकटा भऽ जाय की जरूर हेतै ठीक छै तऽ चलै छी ठीक की बाय। लेकिन है काल्हि चलि आयब टाइम से। अरे केहन बात कहै छी, अहाँके बिना हम नहि रहि सकै छी। ठीक छै, चलै छियै, बाय।